नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबऽके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। आओर हँ, एतबे नहि, आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै फेसबुक पेज, ओहिपर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। केला छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, शनिचरी भौजी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, शनिचरी भौजी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, केला छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। भौजी जोर से बोलो। अब जोर से केना बोलो? तनी मुड़ी खिया देले रहे, चावल के भुजा में दम चलते, खाली पेट हमर दिमाग के बत्ती नहीं जले हो। भर दिन खाय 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 करत रहै छी, बुझलियै? शरीर तो देखबे ना, जितना ये खाबे तो सही में तो केना देम हेतै। बैगन, आ, केला। जोर से, जोर से मारो। केला छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, केला छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। आर कते जोर से बोलियो। चल ना घर पर दबो दू थरिया खाय ले। दू थरिया? हाँ, जोर से। अरे जते अंदर में छे सब त तान के कनी दम निकाल ले छे, ओकर बाद दू तीन दा हाँ, बाद बोल। निकाल लू पाल। शनिचरी भौजी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, केला छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, केला छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? ललिया देवी जैसा हो। हमारा नेता कैसा हो? ललिया देवी जैसा हो। झोरा छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, झोरा छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? ललिया देवी जैसा हो। हमारा नेता कैसा हो? ललिया देवी जैसा हो। क्या हमारा हुआ रे? जोर से जयकारा लगाना। मुखिया भूख लग गया। भूख लग गया? हाँ। रे टाटी वाला फौती वाला हैजा वाला तोरा 1.5 गो रोटी खुआ के लाइल छलियो हो बसिया। बसिया खुएनुआ पूरा गांव से घुमनुआ। ए, हमरो पेट गुरगुराय है। अहाँ के तो प्याजो देने छलहुँ। हाँ, हमरा किछो नहीं देने छलहुँ। हम ई तो नून रोटी खा के नुआ। भूजल चूड़ा के खिया देलियै, हमरा पेट गुरगुर ई एगो गुरगुर पार्ले लागल। अकेले भेजलियै। ए, पार्ले जी देने छलियो एगो 3 रुपया वाला की। हमरा पास किछु नहीं देने चल, भूख चल, लागि सुन गेल। ना। हाँ। घरे चल, सजमन के तरकारी भात बनवा दै छियौ। हाँ, तो ठीक चलो, है? जा खा चल, ला। पहिले 2-4 अंगना वोट मांग लै छी। हाँ, चल, ठीक छै। चल। ललिया देवी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, झोरा छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? ललिया देवी जैसा हो। हमारा नेता कैसा हो? ललिया देवी जैसा हो। ललिया देवी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। काकी बहिन भैया भौजी ध्यान ललिया देवी पर ध्यान देबै। देबै। ललिया देवी के छाप छै घिउरा छाप। घिउरा छाप पर बटन दबेबै। घिउरा छाप पर पछिला बटन दबेबै तो घिउरा छाप पर चल जेतै। जहान ललिया देवी के जितेबै तऽ अहूँ के विकास हैत, हमरो विकास हैत, हमरो पेट भरतै। तऽ ये सब एहि बेर घिउरा छाप पर। ललिया देवी के जिता के देखियौ, अहाँ सबके बहुत विकास करत। रोड, घर, इंदिरा आवास सब किछु दियात। ललिया देवी के दिल बहुत साफ छै। हाँ। ताहि लऽ कऽ अहाँ सब ललिया देवी के नहीं भूलबै। ललिया देवी के चुनाव निशान छनि घिउरा घिउरा छाप। छाप। घिउरा छाप। घिउरा छाप पर बटन दबा कऽ ललिया देवी के भारी मतों से विजय बनेबै। पूर्ण बहुमत के साथ अहाँ हिनका मुखिया बनेबै तहन विकास हैत, नहीं तऽ विकास नहीं हैत। अहाँ सब भूलऽ के कोशिश नहीं करबै। केला ललिया छाप देवी पर के ध्यान नहीं देबै, कियाकि केला छाप घुसखोर पार्टी छै, हमर पार्टी छै घिउरा छाप। घिउरा छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ध्यान देबे काका काकी दादा दादी फूफा फूफी सबको वोट देबे केला छाप पे। हमार भौजी मुखिया पद पे खड़ा भेल छै, ओकर चिन्ह छै केला छाप। तो केला छाप पे बटन दबा के भारी से भारी मतों से विजय बनावे। हमर शनिचरी भौजी केला छाप पे मुखिया उम्मीदवार में उठल छथिन, तो अहाँ सब एमर ओमर ध्यान नहीं देबे। हमर शनिचरी भौजी के भारी से भारी मतों से विजय बनावे। केला छाप जिंदाबाद, केला छाप जिंदाबाद जिंदाबाद, केला छाप जिंदाबाद जिंदाबाद, शनिचरी भौजी जिंदाबाद जिंदाबाद, ललिया देवी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, शनिचरी भौजी जिंदाबाद, ललिया देवी जिंदाबाद, शनिचरी भौजी जिंदाबाद, ललिया देवी जिंदाबाद, घिउरा छाप जिंदाबाद, घिउरा छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। कह सनिचरी देवी कि तोरा ई मुखिया पद में ठाढ़ होला के कहने छलौआ? हम केकरो पूछ के खराब हेबै? आँ? जान तू जानै छै कि हम पहिने से 5 साल पहिने से हम जीत के आ तकरा बाद एक बार हार के आ तकरा बाद फेर उठ के उठे के हम ठाढ़ उठ के हम ठाढ़ हुए के चाहै छी, तऽ तू बार बार जे बीच में टांग अड़ाबै छै, ठीक धंधा नहि छौ। अच्छा ई कहू अहाँ। हाँ। जे अरे, अहाँ माइक नहि अगर बोलै एक छी। बेर अगर अहाँ एक बेर जीत गेलियै, फेर अहाँ हारि गेलियै, फेर अहाँ लड़ै लए इलेक्शन आबि गेलियै हँ, आ की जे जे कोइ कहियो नहि लड़लै तकरा लड़ैके अधिकार नहि छै? रे हम हारलियै कहिया? हारे के कगार पर रहियै, लेकिन 8 आना वोट जे हमरा भेटलै कि हम फटक से जीत गेलियै। तखनी अहाँ ने बजलियै मुखिया। ना तो अभियो बैस जो, हम कह हम चाहे छी कि तू अखनो बैस जो, आ ना तो वार्ड कमिश्नर में तू खड़ा हो जो, 13 वार्ड नंबर 13 से। अच्छा अहाँ हमरा जे जे पट्टी पढ़ेबै से से हम पढ़ियै? अहाँके की सोना असरफी के साड़ी पहन लेलियै तऽ अहाँके बुझाइया कि जे अहाँ इलेक्शन लड़ि सकै छियै, आ हम गरीबक बहु छियै तऽ हमरा इलेक्शन लड़ै के पावर नहि छै? जे हम जे मुखिया भऽ जेबौ तऽ तोरा बेटी के बियाह में अबौ, तोर सास ससुर जे मरि जतौ ओहि में अबौ भोज खाए, हाँ तोरा बा अथी नाती नातनी के छठियार हेतौ ओहू में अबौ हम नाच, बेटी के बिलौकी में अबौ। हम मुखिया रहबै तहने ना, तू वार्ड कमिश्नर रह ना। मुखिया अहाँ अगर हमरा बेटी के बियाह में भोज खाए ले आबि सकै छियै तऽ अहाँके बेटी के बियाह में हम रुपैआ गिन के दहेज दऽ सकै छियै, एते कैपेसिटी रखने छियै। हमरा साड़ी कपड़ा पर आ चप्पल पर मत जाओ, ई तऽ हम ढोंग रचने छियै, कियाकि अहाँ रहत जे हम वीआईपी में निकलबै तऽ सब बुझि जेतै कि जे देख घूस हम खा नहीं खा चाहै कऽ छी जाइ छै। कि पब्लिक के साथ कोई धोखा होए, एहि लेल हम तनिका बन ठन के निकलै छी कि अखन से लेके जखन जीती तखन तक हम पब्लिक के दिल रखी, आ दिल से आ दिमाग से सब चीज से हुनकर हम हेल्प करी, गाँव वाला के सहयोग करी, आ तोरा जे कि ढंग रच के हम केकरो चूना नहीं लगा रहल छियै। मुखिया चूना तऽ अहाँ लगबै छियै, जे अपने नील टीलो पर झाड़ि झाड़ि कऽ रोड पर पब्लिक के देखबै छियै जे हम एकदम से मुखियाइन छी, हम बड़का घर के बहु बेटी छी। आ अखन छोटका देख, घर के बहु बेटी अखन के कोई महत्व अखन नहि तू छै। अपना मुंह से कहैया, तू अपना मुंह से कि हम ना कमल ओढ़ने छी, तऽ तू कमल ओढ़ के घी पीबे, हम रोडे पर सूत के घी पियब। मुखिया हम तऽ जीतबे नहि कहियो केलियै, खड़े नहि भेलियै, पहिला बार तऽ खड़े भेलियै तऽ हम घी कहिया पीलियै रहए? आँय? हम उ किछो नहीं जान छियो सनिचरी देवी, तू अखनो एतऽ से चप्पल खोल के वापिस भजो, न तऽ हम मुखिया पद पर छियो, तोरा वार्ड कमिश्नर बनऽ पड़तौ। नहि बनब मुखिया, हम मुखिया पद से लड़बै। लड़बै? आ ओ जीत के बतायब जे अहाँके। जते घिउरा में ताकत छै ना, ओते तोरा केरा में ताकत कहियो नहीं भऽ सकै छौ। ओना के ओना किया करै छै रे? मुखिया खबरदार, बहुत अहाँ बढ़िया। हमरा कैंडिडेट अथी के हाथ नहि लगा सकै छी, कैमरा के। लबर लबर करतौ तऽ चक्कू पेश देबौ। हम अहाँ से कमजोर छी, हम अहाँके छुरा इलेक्शन में ई सब आम बात भऽ जाइ छै, गोली बम बारूद जे देखै छै इलेक्शन में जीतल ई सब आम बात छै। मुखिया अगर अहाँ बभन टोली से जीत सकै छियै तऽ ई दोसर टोली चमर ये टोली सब हमर छियै। हमरा तऽ बभन टोली से लेके नुनिया टोली तक हमरा वोट भेट सकै छै, अभी तक बिना मांगले हमरा पथिया में राखल छै, जबे उठा के बोरा में डाक लेबै। लेकिन अहाँ ई मत बुझियौ जे हमर जते दोसर टोली आ पसीबा टोल जे छै से कमजोर छै अहाँ से, हम जीत जे के देखा देब टोली अहाँके। टोली के बात छोड़, हमरा भर गांव के लोग सपोर्ट कर सकै छै, आखन करऽ ला तैयार छै, सब अपना अपना वोट बोरा में थारी में बाटी में सब लऽ के तैयार छै। कहै छै ललिया देवी एक बार आउ, अहाँ बोरा में उझिल के लऽ के चलि जाउ। आ एक चीज तू याद रखिए, जते हमरा घेउरा में हमर चुनाव चिन्ह छै ललिया देवी के घेउरा छाप, की छै? घेउरा छाप। आ घेउरा छाप की रहतै? जिंदाबाद। जिंदाबाद। हाँ तऽ हमरा घेउरा में जते दम छै तोरा ओहि सुमरल केला में नहीं हो सकै छौ कहियो। लालू मुखिया जी अहाँ के घिरा सड़ सकै लेकिन हमर केला कहियो नहीं सड़ सकै छै, जते विटामिन हमरा केला में छै अहाँ घिरा में कतऽ ना छै? ना ना ना, ब्लड प्रेशर के इलाज करै छी हमर घेउरा, घेउरा। आ तोहर जे ब्लड प्रेशर के उखाड़ै छै उ सुमरल केला। आ चल रे चल। चलू। लेकिन तैयो हमर केला बाजार में बिकै छै, अहाँ के घिरा के कोई महत्व नहीं यऽ। ए, बाजार हम में बिकै छै। हमर तऽ गुदरी बाजार में बिकै छै, यहाँ न वहाँ, तोहर तऽ चौक चौराहा पर ठेला पर घुमै छै, हमर तऽ चार चक्का से घुमै छै हमर घेउरा, बड़का बड़का लोग ले जाइ छै ओकरा। हमरा घेउरा में जते ताकत छै ई तोरा केला में कहियो नहीं भऽ सकै छै। आ सुन ले सनिचरी देवी, हम कहऽ चाहै छियौ तोरा से एक बार लास्ट बार अनुरोध कर रहल छियौ कि तू वार्ड कमिश्नर में खड़ा हुआ के छौ तऽ ठीक छौ, न तऽ मुखिया पद के लेल तू वापसी भऽ जो, तैत में तोरा गुंजाइश छौ। हम एक बार नहीं 1000 बार अहाँ के कहै छी, हम मुखिया पद से लड़ के और जीत के अहाँ के बतायब तऽ बतायब। ए पिछला साल अहाँ जीत के की से कैलिए? खाली अपन घर झलका लेलिए, एको के इंदिरा आवास नहीं दिएलिए, जकरो दिएलिए तकरा से खाली घूस लेलिए, लेकिन हम बगैर घूस के कऽ के देबै। देख तोरा कह से ना हम बेईमान नेता ना भऽ जेबै, दुनिया जानै छै, हमर गांव के लोग जानै छै कि हम ललिया नेता कैसन है, कैसन है? ललिया नेता बहुत अच्छा है। हाँ, बहुत अच्छा, बिना मांगल वोट मिल रहल छै, तोरा तऽ मांगऽ पड़ै छौ, भीख मांगबे वोट के, जो अखनो लड़ जो तू। चैन जी। हाँ। अहाँ के घेरा तऽ सीजनल मिलै छै और हमर केला बारहो मास बिकाइ छै। अरे हमरो मिलै छै 12 मास, लेकिन महंगा मिलै छै, काहे कि ओहिमे एंटीबायोटिक ज्यादा है ना, एहि लेल। हाँ, हाँ। हाँ, महंगा बिकै छै। सुन शनिचरी देवी हमारा छोड़े, हाँ छोड़ो ना। हाँ बोलू। आयल होत नेमचूस पर आए नाक सीना तान के खड़ा है जेना कि मुखिया ये जी। कैंडिडेट होय। अहाँ हमर एकदम अथी नहि कर सकै छी। सुन नहीं इम्हर। की? कहलियो कि पत्ता बिछैत बिछैत जीवन गेलौ तोहर। कह रहल छियौ कि ऐसे तू वापसी ले ले। हम कह रह, हम चाह रहल छी कि तू बैस जो ना तो वार्ड कमिश्नर में ठाढ़ भऽ जो। तोरा हम 50,000 रुपया दै छियौ, घर पहुंचा दै छियौ, ठीक छौ? हाँ, काहे हार जेबे न त लोग तोरा 12 खुरपी लेके मारतौ, कहते छौरी के देखी ना पत्ता बिछैत बिछैत जाइत रहलियै जान। हाँ, आ अखन इलेक्शन में ठाढ़ भऽ गेलै, हार गेलै, थू थू करतौ। हमरा कथी है, हमरा तऽ सैं से लेके गाँव तक वोट मांगै छै लोग, हम तऽ जीतबे करबै। तैं कहै छियौ 50,000 रुपया दै छियौ आ तू घर चलि जो, ठीक छौ? मुखिया। हाँ। सही में देबै अहाँ 50,000 रुपया? हाँ गे, हम घर पहुंचा दै छियौ साँझ में। सही है? हाँ। ठीके कहै छी, बैठे जाइ छी कि वैसे तऽ हमर मुनसा ब्यौरा घरमे बैठल छै, असगरे कते ताव करबै हमे। ठीके मुखिया से लऽ लै छियै 50,000 रुपया, एगो छोड़ियो कुमार छै करेज पर चढ़ल, ओकरे बियाह कऽ लेबै, बैठे जाइमे फायदा यऽ। की सोचले? आँय सुनू ना, ओना तऽ हम हार नहि मानितहुँ। हाँ। लेकिन आब अहाँ पैर पकड़ै छी हमर। हाँ, है, पैर केला पकड़ियौ के? पाइ दे रहल छियौ। ई पैरे पकड़ना ना, छै ना, ना, तब तऽ नहि मानब। वोट किननाइ भेलै। नहि, ई पैरे वोट पकड़ना किननाइ भेलै। हाँ तऽ ठीक छै, तऽ हम मानि जाइ छी। हाँ। ठीक ना? हाँ। ठीक छै, लेकिन पहुँचा देबै। हाँ, पाइ पहुँचा देबौ। आ नहि पहुँचेबै तऽ बुझि जाउ। ना ना, हम सुतल से फेर उठि जायब। हाँ ठीक छौ। ठीक, चल चल चल, ले माइक ले। ला। चलो हमारा नेता के ना हो। नहीं। हाँ, नहीं जाके आगे। एतने मांगे के छै, चल अब। आओ नहीं वोट तो पूरा गांव बाकी है अभी। एकरा बउआ दहीने रात में नोट दऽ के सब वोट हम छाबे। चल। हाँ चल चल, रात में हम मेहनत लोग की मांगो। करते वोट हम। क्या? का जीते वाला। क्या सुन की? 50,000 रुपया देबो, बैठ जाबी ना? हाँ? हाँ बैस जेबै, खाली लेकिन भेज देबै अहाँ। हाँ भेज देबो, जो। अगर ठकलियै तऽ बुझि जाउ। हाँ जो जो। ठीक, चल चल। अन्नी घूमे के उमर। रे माँ चलो चलो मुखिया चलो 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 चलो। जिंदाबाद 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 जिंदाबाद। घिउरा छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चकला काका। हाँ, हाँ। तोहे कहू ओइ धोची के चारो गो वोट मिलती है? नहीं नहीं। हाँ? दिन रात तऽ ओकर सात पुरखा पत्ता बिछैत बिछैत ओकर जीवन ओकर चलि जीवन गेलै। चलि गेलै। आ देखू तऽ मुखिया बन के सोचलियै छौरी। हाँ? सब कहै छै हम मुखिया भऽ जायब। 50,000 रुपया साँझ में पठा दै छियै। मुखिया हाँ, तऽ हाँ। सब दिन हमही रहलियै या हमही रहबै। हाँ, चल। चलो। हे रुकू रुकू, यो जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन, अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बाय।